बेगूसराय, नवादा, पटना साहेब, पाटलिपुत्रा, आरा, अहाँके सासाराम। संगे संगे जदयू जे छै से जदयूके जे अहाँके 16 गो अनाउंस भेलै हँ, जाहिमे ई गठबंधनके बनलासँ 2 गो चीजके सुधार भेलै। एगो सीट अहाँके लूज करऽ पड़लै जेडीयू के आ संगे संगे चिराग पासवान आओर चाचा पारुस पशुपतिनाथ पारसके गठबंधनमे कोनो जगह नहि भेटलै। 2020के विधानसभामे 23,80,370 गो वोट भेटल रहै अहाँके चिराग पासवानके। ओहि टाइममे रामविलास विधानसभा अकेला लड़ल रहै एनडीए संगे, तऽ ओकरे कहीं ने कहीं फाइनलमे पशुपतिनाथ पारस जे लोकसभा सीटसँ नदारद रहथि, एको गो सीट हुनका नहि भेटलै हँ। ओकर भुगतना ई वोट भेलै कि अहाँके चिराग पासवानके जे 5 गो सीट भेटलै हँ, पशुपतिनाथ पारसके अपन अहाँके हाजीपुरके सीट गमा पड़लनि। संगे संगे हुनका जे भेटलनि हँ हाजीपुर, वैशाली, सासाराम, जमुई, खगड़िया, ई 5 गो सीट पर चिराग पासवान लड़ता। तऽ कहीं ने कहीं विधानसभा इलेक्शन 2020 को रोड मैप 23 लाख वोटर, जाहिठाम महागठबंधन और एनडीए से